आब हमरा घरमे ने पूरा कानो कान बात फैल गेलै हँ। अगर ज्यादा हम कदम आगे बढ़ेबै तऽ भऽ सकै छै आबैवला भविष्यमे हमर घरवला कहीं हमरा छोड़ि देतै तहन हम घर रहतै तकर सास अंगना घर करतै। हँ, कहली कनि पानि छीट दितियै, धूरा उड़ै छै। देखै छी लोकके सासके, देखै छियै पुतोह अबै छै आ गिरथानि बनि जाइ छै। हँ, ओकरा घरके काम काज से कोनो मतलब नहि रहै छै। भर ढकिया खयलक आ दूरा दरवाजा बन बातके काज देखलक। लेकिन एकटा हमर छै, एकटा बात कहै छी, चारि चारि हाथ कूदऽ लगै छै, चारि चारि हाथ कूदे लगै छै। की करू? कोनो बात नहि छै। आइ हम सास छियै, कहियो तोहो सास बनबै। बाप रे बाप, आब तऽ कनिया मनिया भेलै, पुतोह भेलै, तऽ उ करतै साफ सफाइ कि सब दिन अहीं करबै? बात तऽ देखियौ, चलि देलकै आब। बाप रे बाप, सब दिन के एतबे दिन तोरा हम कहने छियै है ना जे सासू माँ गोर लागि कऽ कहै छै जे हम जब कतहु निकली तऽ तू टोकल नहि कर। सुनै छियै है ना? कथी सुनते? की भेल अहाँके? है, हमरा कथी हैत? अपना बस पुथी। एना किया बजै ही? ये सब दिन के एतबे लीला छै। कतौ जाइ छै, की करै छै से नहि जाना। टोक दै छै तऽ कहै छै कि सिनेमा देखै ला जाइ छियै, सिनेमा हॉल में। एना बुझाइ छै हमर साउस छी, हम एकर पुतोह छियै। कऽ धऽ के दै छियै, भर ढेर खा लै छै आ कतऽ जाइ छी, नहि जाइ छी से पते नहि चलै छै। अहाँके मालिक नहि मानने छियै ने, गार्जियन नहि मानने छियै? मालिक हमरा पर हुकूमत मालिक नहि छी तऽ साउस छी ने, तऽ पुतोह जकाँ बुझबै ने। अहाँके करुआ तेल तऽ हमरो अहाँ गुदानब के गुदानब? हम ससुर छी, साउस भेलै तऽ अहाँके बात नहि मानबै साउस के? बड़का एहसान कने छथिन सासुर आ साउस बनि कऽ हमरा पर। 10 लाख तिलक नहि दऽ देलहन तू जे रुआब शराब हैं? हे, तिलक लऽ कऽ एलियै तऽ एकर मतलब नहि छै कि कपार पर चढ़ल सिक्का। देने रहिती तब आरो ई कपार पर चढ़ल। की ने की करे। बुझ, नहिरे से बहसल बुझाइ छै। हाँ हाँ, अहें सन के बहसल छी, अहें सन के बहसल। हम बहसल छी कि की छियै, उ तऽ दुनिया देखै छै आ तोहो घर लाग के जाइ छै बाहर तऽ दुनिया देखते। हां, देखै छै, देखै वाला। हम सब इज्जत प्रतिष्ठा वाला आदमी छियै। सुनते अगल बगल के लोग, गांव समाज के लोग, बाप रे बाप, केहन पुतोह हर जाइ है। बात बुझलियै? हमर सबके मान सम्मान रखबै कि नहि? बड़का इज्जत वाला छथिन ने बाबूजी, इज्जत बचाइए करथिन है। ससुर सास के मुंह लागल? हमरा मुंह लागल कोई टबर टबर नहीं करथिन, हमरा शासन देना जरूरी नहीं। अच्छा, कोनो बात नहीं, गोर लगै छी अहाँके। हमर साउस छी, हम अहाँके पुतोह छी। कऽ धऽ दै छी, गइल कऽ धऽ के धने छलियै, भट्ठीर खैली हमर सासू माँ, हमर सासू माँ। जाउ, कोनो बाबू इंतजार करैत होइथिन। जतऽ जाय, बाबू लग जाय कि माय लग जाय कि दाई लग जाय, ओ पूछे के जरूरत। कनिया मनिया के घर में रहना कि बाहर? हाँ, तऽ कनिया छन घर में, दुनू प्राणी रहत। जे तऽ जा दियौ ने। ए भगवान, एते अहाँ बसा देबै, छूट देबै? साउस भेलै, ओकरा जत अपने लोग थूक धरतै ने बहरा में, अपने सुधरि जतै। ओते टेंशन किया लै छी? एते छूट देबै ओकरा पुतोह के? तऽ की अहाँ ओकर सास छियै? बाप रे बाप, तऽ अहाँ छौड़ो के 2 बेर कहलियै। ओकरा फोन से कहियो, रे बाबू। छौड़ो के 2 दिन कहलियै घुमा फिरा के, लेकिन उ नहि समझाबै छी तऽ बुझतै उ उड़ैरो जतै, जो ढकनी जतै उ बुझौ। अरे, हमरा अहाँके इज्जत बचाबऽ पड़तै। ए, इज्जत फल्ली के पुतोह, फल्ली के पुतोह जे छै ना भाग गेलै, ई भेलै, ओ जे करै छै जे ओकरा लाजे नहि आ ई अपने मोच लेले व्याकुल भेल है बुढ़वा मनसा। देख, ई सब ठीक नहीं बात है। लोग गांव समाज में सुनते तऽ बहुत देह से अहाँके। आब ओकरा पाछा दिमाग नहि लगाबे के छै। सब दिन के एतने किरताल होइ छै। चलू, धान वाला बोरा जे छै से धरा दियौ। से तऽ हम धराई दै छी, लेकिन समझाउ बुझाउ। चलू, जे करतै। तो चैन मुझे आता नहीं है एक ते बाप रे बाप, हम सोचैत रहै छी कि जे एकदमसँ माइंड फ्री कऽ कऽ जायब जे ताकि प्रेम मोहब्बत एकदमसँ अच्छासँ करब। घरमे तऽ माथा खराब कऽ दै छै, नजर नहि आबि रहल छै कतौ। कहियो बड़ा जल्दी बोलेलियन, हमरा तऽ डर से हालत खराब छल। पुलिस वाला खुद छी तैयो डरे पड़े है, चक्करे। कथी लए डरे पड़ै अहाँके? अरे, छुप छुपा के करे पड़े। अहाँ से जे चक्कर चला रहल छियै, प्यार कर रहल छियै, मोहब्बत कर रहल छियै, तऽ ककरो थोड़ी पता है। हमरा तऽ ई ना लगैया कि जे पहिला पुलिस वाला अहाँ छी कि जे हमरा से प्यार करै छी। आब देखियौ। आँय, अहाँ सब नमहर नमहर पद वाला एस पी डी एस पी जते बनै छै से सबके लव स्टोरी रहै छै। आज तक तऽ हम अपना डिपार्टमेंट में एना नहीं सुनलियै, लेकिन नहीं, नहीं। की करू, बुझियौ एक तरह से हम ही एहन छियै जे प्यार कर रहल छी। ओ अहाँके लागि रहल यऽ, कियाकि गुस्सा अभीके जे नहि करू, समय गुस्सा छै नहि करू, हाँ। जे बिना प्यार के केकरो गाड़ी चलबे नहि करै छै। कहै छै कि बीबी है मजबूरी आ प्रेम का है जरूरी। अपने फकरा तऽ गजब पढ़ै छी आइ, गजब लेकिन लागि रहल छै। अच्छा। जेना की कहू, निकलल इजोरिया एना जेना लागे हमरा बारी में, आइ अहाँ बड़ नीक लगै छी ये, आइ अहाँ बड़ नीक लगै छी सजनी लाल साड़ी में। बड़ नीक लगै छै, सच्चे कहै छी। इहो साड़ी तऽ अहीँके पसन्दके छलै ने, अहाँ जे हमरा गिफ्ट केने रहियै अगला करवा चौथ में। अच्छा, हम तऽ गौरे नहि केलियै। हँ, ये वएह है। बाप रे, एहि साड़ीके हम छोड़बै ओना थोड़ी, फाटि जेतै तैयो पहिनैत रहबै, कियाकि पहिला प्यारके पहिला निशानी छलै। अपना इधर कोई कुछ कहे नहीं ना है, बुझे नहीं ना है। ई एगो अहाँ छी जे पुलिस वाला भेला के बावजूदो डरैत रहै छी सबसँ, एगो हम छी, हम तऽ धऽ कऽ अंगुरी पर नचा दै छी साउसो ससुर के, हमरा डरे केओ नहि बाजै ये छै, हमरा चलऽ तऽ दै डर छै। हमरा तऽ कोई शको निगाह निगाह से देखते ना तऽ सोचते कि एहन नहि करे, अहाँ लेकिन टेंशन किया लै छी? अरे दुनू आदमी प्यार करै छी ना, हैं? वएह आर एक ने, प्यार किया तो डरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या। तऽ हम डरे वाला में से नहीं छी, बुझलियै? हाँ, डराइए के नहि छी। और लेकिन छुप छुपा के एहन मिलू तऽ डर कनि भइए जाइ है। अहाँके जे सास ससुर है, ज्यादा टाइट नहि ने कर है? देखियौ, अहाँ जानै छियै कि पुलिसवला भऽ कऽ घरके केहनो भेलै तऽ गार्जियन भेलै। हमर घरवला तऽ रहै नहि छथिन, ओ तऽ बाहर रहै छथिन। माय बाप पर के छोड़ि कऽ हमरा गेल छथिन, तऽ सास ससुर अपन फर्ज कहीं नहि ने निभाबै, अच्छासँ निभाबै छै। नहि, लेकिन अगर आखिर हम प्यार केकरासँ केने छियै? पुलिसवला से ना। अरे नहि, अगर तऽ कोनो हम नहि डरै छियै केकरो। डरहु के नहि है, अगर कोनो अत्याचारो करत तऽ हम जेबै, एके बेर जे धस जमेबै ने, थरथरा जेतै। सही बात। देखियौ, अहाँ भली नौकरी करै छी, लेकिन अहाँके बदौलत हमरा एना बुझाइत रहैया कि जेना पुलिसवाली हमही छी। हाँ, तऽ तहिना हम उंगली पर स्वाभाविक सबके है। नचबैत अरे रहै छी। पुलिस वाला के लवर छियै तऽ कनि तऽ पावर रखू के है ने। सही तऽ बात। कते बाते खाली करबै आँय? तऽ की हमरा तऽ कहनाम छल कि अहाँ खाली आबै छियै, मिल के चलि जाइ छी। सुन, हम मिलै लए एहि दुआरे अहाँसँ आबै छी ताकि अहाँके ड्यूटी पर मन लागे, ठीक ने? एक दूसरेके देख लै छियै ने तऽ दिन भरिके टेंशन थकान सब खतम भऽ जाइ छै। तऽ और समय निकालि कऽ ने दुनू आदमी चलू कहीं घूमै लए, हनीमून पर की लम्बा टूर पर। ठीक छै, ठीक छै। अब हमरो छुट्टिए दै वाला है, तऽ वएहमे हम फोन कऽ के बता देब आ मिलत जुलत रहबे करबै आ बता देब, बुझलियै? तऽ जेबै की? ठीक छै। ठीक छै, चलै छी, बाय। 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 फुचका मिलै छै तऽ देखा दै छै पैसा देना में। यौ, मुँह झाँपि लिअ, मुँह नहि झाँपलहुँ? आँय? हैं, मुँह झाँपि आय कऽ चलै जब भी जाइ छी छलियै? तऽ टोकि दै छियै अहाँ, आँय? एगो चीज कहू, जब भी जाइ छियै तब भी टोकि दै माने छियै? अहाँके देख के हम मुँह झाँपि हैं? लिअ, आँय? तऽ ककरा धूप देख कऽ लागै छल झाँपलियै सर। हन जे पाइ नहि मांगे हमरा से? देखे लै छी बुझलियै? कि नाक में अथी मच्छर घुसि गेलै। अच्छा, मच्छर घुसि गेलै तऽ हाँ, नाक झाड़ि लिअ। हाँ, मच्छर तऽ घुसि गेलै। कहला हम झाँपब नहि। झाँपब नहि, झाँपब नहि करै छी। हमर पाइ दिअ, हम ओतेक नहि बहाना जानै छी। आँय, अहाँके कई बेर कहू कि हम पैसा 2 महीनामे देब, आँय? मने 2 महीना में अहाँ पैसा लऽ कऽ देबै आ तबे हमर काम पूरा बाकी तऽ रहतै? पैसा होय तब ने आँय? देब, आँय? 2 महीना कहि कऽ अहाँ नेने रहियै से पहिले कहू ने, पैसा होत तऽ देब। अखन ताली पीटै छी तखन ने पीटैत हाँ हेबै तऽ ताली। पैसा लै बेर में ऐसा ही सब बोले है, समझलियै? अच्छा, आ दै बेर में मतलब लोक लड़ाई कऽ कऽ देह खा कऽ पचा लै छै, सएह कथी ने? अहाँके पैसा पचा खाली लेलहुँ, हँ? पचौनी पचा भऽ लेलहुँ, जाइ। हँ? हाँ, तऽ अहाँ हँ? पचाइए लेलियै कि नहि? की नहि कऽ बोलै लेलियै? छी, नहि से बोलै कहू छी। ने। नहि बोलै छी, नहि बोलै छी करै छी, जोर से बजैया, जोर बजैया, जोर से उकाही जोर से। हाँ तऽ कोनो आँय? फ्री में नहि देलियै पैसा, फ्री में नहि देलियै सूद लै हम। छियै, हम आँय? पाइ लेब, पाइ, बुझलियै? हमरा पाइ चाही। तऽ हम की ओतेक नहि खपटा जानै छी। देब अहाँके, आँय? खपटा, खपटा देब से लेब, हम खपटा अपने राखि लेब। हाँ, ज्यादा बोलू बुझलियै? नहि। किया नहि बोलब? बाजब नहि? हमर पैसा पाइ लै छी, दिअ। सूद देबै। के हमरा नहि चाही सूद, हमरा अखन कखन लऽ पाइ नहि, हम टोकब। हमर अभी टोकनाइ कहाँ से खराब पैसा देब? लगैया। अभी हमर पैसा हम कहाँ दिअ। से देब? जहाँ से लाउ तहाँ से, घर बेचू, घरारी बेचू, अपने आप के बिक नहि जाओ। बाप रे, तऽ बुझलियै? अहाँ खातिर हम घर बेच दिए, घर गरारी हाँ, बेच बेच दिए, लिअ, आँय? अपने बिक जाओ, परिवार के बेच लिअ, लेकिन पाइ लाउ। जहिया जे अहाँ टोके छी रास्ता में बुझलियै? हमर काम खराब हो जाए, ओ काला हम बिल्ली डाइन जाके टोक छियै, दै हम छी। काम खराब हाँ, जखन डाइन पाइ छियै लेलकै अहाँ। तखन बड़ नीक रहै नहि, अखन लेलकै। काम डाइन छियै, पाइ हम अहाँके काम लेने छियै कि खराब। दोसरोके हमर लेने छियै? पाइ दिअ ने, लाउ ने, हम नहि टोकब, नहि काम खराब हैत। हाँ दे देब। हाँ। जहिया पैसा होतै दे देब। दे आ देब झगड़ा नहि करबै तऽ यौ। पैसा नहि देब, किया पहिले नहि कहि दै देबै? छी। किया नहि देबै? जबरदस्ती नहि देबै लगा पाइ? तऽ आँय? रास्ता पे कल हरदम टोकब जे पूरा गाँव के लोक अहाँके माने थूकतै। अहाँके इज्जत हमर इज्जत नहि है, माने गाँव में इज्जत हमरा रहै बेज्जत तऽ करबै जहिना ने? कहलहुँ चौक पर तहिना टोक दै लेलहुँ, छियै, तहिना रास्ता दऽ पे देब टोकै ने। छियै, आँय? हरदम टोकब। हरदम टोकब। चौक पर बाप रे, टोकब। जेना लगे चौक पर टोकै छियनि तऽ लाज लागै तब छनि। लाज- दैना मे नहि लाज, जखन लबै लए गेलखिन अहाँके तखन नहि बेज्जत लाज करब तब लागलनि। बेज्जत नहि। करब तब की होत? बेज्जत करब तऽ छोड़ देबो नहि तऽ? तऽ अहाँके छोड़ देब, आँय? कथी के छोड़ छोड़ब? देब। किया ने, किया ने छोड़ब? माथा खराब आँय? कऽ के रहै छी। जोर से बजै छथि जे जोर से जोर नहि, से अहाँके जोर बोले से आबे, हमरा नहि बाजब बोले तऽ आबे। बुझ लिअ जे ए, ने से कथी कऽ कऽ लेबै? कऽ छोड़ि कथी देब, कऽ लेबै से अहाँ? कने जुबान खींच हाँ, नहि लेब। देब पैसा, कथी नहि कऽ देब लेबै? पाइ, नहि देबै? हाँ तऽ अहाँके झगड़ा बाबू करबै के तऽ दिन पैसा छै नहि पाइ देबै, देबै? नहि तऽ आँय? चुपचाप रहू तऽ पैसा अहाँके देबै। बाबू जे छथि से दरवाजा पर के दऽ एता पैसा, से बुझ लियौ। हमर बाप आ हम हाँ, जेबे नहि करब, हुनका हमर दिअ बाप जायत पड़त। आरो। हाँ, देत, केना हाँ, तऽ देत सूद से मांग से देखबै मांगब ने। तब मिलत। सूद मांग से नहि, साइन करबे नहि छै, ओठा जाइ छै मुखिया सरपंच, पूरा गांव के लोक के अच्छा। बजेबै, कहबै फुचका पाइ रखने छै। साइन करबा लेली तऽ बेईमान कथी छै हमर ई। घर लिख लेबै? कोइ नमक आ नहि जायब। देतै घर में, नून नहि देतै अहाँके आ घर जायब, में, लिख बुझलियै देब, ने? लिख देब अपन नाम के पूरा। हाँ, लिखाइए जाउ, लेब। जे करे के जे करे के। लिखाइए मुँह लेब। नहि लगायब अहाँ से। भैंसी जे आय दूरा पर ये, ओकरा की कहै छै भैंसी खोलब ना छोड़ि तऽ कऽ लऽ चोरी जायब। में फंसा देबै के, हमरा? केस कऽ देबै ज्यादा अहाँ नहीं फंसे वाला छी कहबै हमर पाइ लेने छला तैं लऽ गेलियै कोन हन। सब होतै? कोन सब अखने होतै? जाइ छियै हम खोले लए अपने यहाँ पाइ दऽ हाँ, जेबै तऽ आब केना नहि फंसा दै हाँ, छै चोरी में कनि जा फंसा जा कऽ जा देख लेबै पहिले बेटा, जा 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 पाइ लऽ माथा खराब। चुपचाप नहि देब, निर्लज चल। पति तऽ बेशरम कहै छै से कह ना बौआ रे हमर कहनामे एकेटा चीज छौ हाँ, तोहर मौगी हमरा दुनू प्राणीके बसमे नहि छौ ओकरा जे मन होइ छौ से करै छौ कतऽ बतिया छै बौआ से ओतबे नी बापो के तू तू में में कहने रहै छौ तू के रे तू के रे जेनाकि लोक तऽ देवरो से नहीं ओना बात करै छी तेना धिया पुता जकाँ लुलुएने रहै छी ओकरा कतऽ जाइ छौ की करै छौ नहि करै छौ गाँवमे सब रङ्गके लोक छी सब रङ्गके बात बजै छौ आइ ओकरा से आइ ओकरा से आब की की बात छौ नहि छौ हम की जाने गेलियै भेल बतियाल बौआ से ठीक छौ रख ले ठीक छौ आइहे ड्यूटी से तऽ फोन करिहे बौआ रे ठीक छौड़ाके कहना जरूरी छै ने कहि देलियै ने आब हम की कहू हमरा से टेंशन लागल जा की भेलै अरे बड़ी जुलूम वाला बात जुलूम वाला हाँ ये की भेलै हम अपना कनियाके देखलियै हन एगो पुलिस वाला साथे बतियाइत तखन से तऽ हमरा पुलिसवा संगे पुलिसवा संगे बाप अहाँ तऽ चश्मा छोड़ के बौआइत रहै छी एहि दुआरे देख ओते आँखो हमर कमजोर नहि भेलै देख पुलिस संगे ओ की करतै बतियाइ छलै गपशप करै छलै हम आबै छलै खेत दिससँ टहलि के ने तऽ देखलियै तऽ हम न कहलियै भऽ सकै कोइ दोसर कोइ आओर नजदीकमे गेलै आओर नजदीकमे गेलियै कथी से बतियाइत रहै आब की बतियाइ छलै आपसमे दुनू अपन घुमै छलै फिरै छलै दुनू बतियाइ छलै तखन हम नहि टोकलियै कहलियै टोकबै तऽ ये पुलिसवा संगे बतियाइ छै कि फंसल छै की छै आब तऽ से तऽ- भगवाने जानथिन आबे है अहाँ पूछबै बढ़िआँ से एहन दिन नहि थे एना केला से प्रशंसा है कि हमरा सबके जेहो कनि इज्जत एकोटा बचल बाते है नहि बुझै छी तऽ कहबै की जेहो आ ये एम्हर आब तऽ ससुर की देखलक कतऽ छलियै से पुछियौ हाँ कतऽ छलियै पुछियौ ससुर की देखलकै नहि देखलकै हम ससुरके ढेकामे रहियै खोसियल की आँ कहै छै पुलिसवा से बतियाइत रहली कि दुनी पुछियौ ने ओहि यानी झुमका कि पर अहाँ दुनू प्राणी झुमका पर हाथ धो भरल कऽ आब मट्टी पड़ल जे है छै जहाँ हमरा ओहि पीछा। जगह तऽ पर मानहु ला तैयार रहतै तहने ने हाथ धो कऽ पड़ल छै हमरा पीछा हाथ यानी धो एगो के नहि एगो पड़ल एगो छी। एगो खोसे वाला बीमारी अहाँ धरि हमरा गेल दुनू हुनका। प्राणी के इज्जत पर पड़ल छी बुझली ई पुलिसवा अहाँ कतऽ से दुनू चलल प्राणी लेकिन हमरा जान पर पड़ल छी समझ गेली ना अहाँ के इज्जत पर हम पड़ल छी या नहीं छी लेकिन अहाँ दुनू प्राणी अब हमरा जान पर चोर पड़ल छी। बजे जोर से हाँ हमर हम आँखि बड़का खराब है चोर, हम हैं? बड़का चोर आ ये तऽ पुलिसवा संगे की करै छलियै मतलब हम मतलब अच्छे। पुलिसवा संगे फॉर्म भरै छलियै कहलियै पुलिसवा के डीएसपी में नौकरी हमरा दिया दिहे तू है ना गार्जियन नहि जेतै ओकरा बात कर ले डीएसपी बनू आ चाहे एसपी बनू हमरा सबके कहबै हम एते पढ़ल देखेबै सबके डिग्री तिग्री तब ने हम जेबै बात करे पुलिस बनू आ दरोगा बनू रे जै मनसा इंसान जे के कहै छै घर में ओहे रहै के ओहे ढंग हवा में नहि तोहो छै, बहै छै आँ? जै मर्दाबा मौगी सबके घर में रहै के ढंग नहीं छै जेकरा दुल्हन बात करे के ढंग नहीं छै से हमरा सिखेतै हाँ, हमरा सही बात। पढ़ेतै मतलब ना। बाल बच्चा पैदा भेलै बेटा सबके शादी ब्याह केला बुझे नहि आबै है ना बुढ़बा को किछो पैदा नहि। कऽ दै छै अहें के- कुत्तो बिलाइ रोड पर पैदा कऽ दै छै इएह ओकरो बच्चा एहि नमहर भऽ गाँव जाइ में छै। सबसे होशियारी है ककरो बात नहि मानतै केना हेतै हे देखियौ हमरा आँखि ओते खराबो नहि है बुझियौ ने बतबै छी हाँ नहि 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 करै छल हँ आ गीत गाबै छल हँ आ हम नजदीकमे जा जा के जा जा के- अच्छा। अरे कहीं दोसर कोई होते तऽ ई बात छै बुझलियै? फॉर्म नहि भरै छलै फॉर्म घुसियाबै छलैया बुझलियै घुसियाबै मौगिया? छलियै। तऽ एना जे कही ने करै के यऽ से एना कर। कही ने हमर जादा बेटा हमरा सबके पसंद हिसाब नहि छौ किताब नहि लेले एना कही हमर बेटा पसंद नहि छौ हाँ, आ तोरा नहि छै। पुलिसवा हाँ, चाही नहि छै, हाँ, चाही। ठीक छै जो हाँ, जो जो, जो, जो। हिसाब लैत रहतौ, हिसाब। जो, जो, हमहूँ आ बेटा ला हमरा सोच जखन माथा लेबै। सटिया गेलू तऽ दुनू बुढ़वा बुढ़िया के भंगठी छोड़ा दे। ये तो तऽ घर छोड़ाबे पर अब लागल छी देखे ना तू हमरा सुनू ने कते छौड़ा गलगर से बजे छौड़ा फोन के बात करू कहे पड़तै चलू दूरा पर हाँ चलू फोन कहि करू दै ओकरा। छियै आतै ने कोनो बहाने एकरा बाहर करे के है आ बेटा के फेर बियाह कऽ लेबै चल चल। मनसा बाप रे बाप गांव घर में की सब होइ छै आ सर हाँ कहाँ झूमे जा रहे हैं अरे इधरे जाइ छियै घुमै लए की भेल इधर जाइ छियै घुमै लए सर अहाँ गाम में के एहि गाम के अहाँके मतलब देख रेख के जॉब मिलल यऽ हाँ, हाँ, हाँ। अहाँ जॉब कऽ रहल छियै हाँ तऽ बगले के थाना में हम न है अच्छा बगले के थाना में चरोत वाला थाना में छियै हाँ, हाँ, हाँ। सएह ने हम्म। एगो चीज कहू जहन अहाँके गाँव के निगरानी करे ला देने या कि गाँव में अहाँके प्यार प्रेम करे ला देने या चक्कर चलाबे ला देने या हैं की बात करै छियै की हम बात की करै बात छियै करै छियै सर हैं अरे हमरा सबके जन सेवा के लिए देल गेल है कि हम प्यार मोहब्बत करबे पागल भऽ गेलियै जन सेवा के आँय? लिए अहाँके देने या हम ने पागल भेलहुँ हन पागल तऽ अहाँ भेलहुँ हन अहाँके दिमाग सठिया गेल बुझलियै जहाँ नहि एगो भाय। औरत के साथे धोखा दऽ रहल छियै धोखा दे- हैं? दऽ रहल छियै। शादीशुदा औरत छै ओकरा ओकर एगो घर वाला पुलिस वाला मुंबई के में अहाँ रहि सारा रहल छै। सारी इल्जाम लगा रहल छियै ओहो जा गलत बात पुलिस में। वाला के आँय? पुलिस वाला कहाँ से लोग के रक्षा करते त ई एले हन प्यार प्रेम करे ले नहीं सांप देखा गलतफहमी मुंह हो के गया है डंडा से लोग गलतफहमी हो थूर गया है हम ऐसा आदमी नहीं है गलतफहमी हम तो ऐसा भऽ देखते गेल हैं तो हन। हम मारते पीटते हैं सबको आ अही हम वाला करेंगे अही वाला चश्मा लगा के लोग अहाँ के देखैया ना पागल भऽ गेलियै ना आँय? सही में पागल भऽ गेलियै हम नहीं पागल भेलियै हन पागल अहाँ भेलियै हन गलत काम कऽ रहल छियै गाँव में सब बुझलियौ बान्हि कऽ सब क्या पूछत प्रूफ अहाँके सस्पेंड करा देत की प्रूफ है बताओ तो की प्रूफ सबटा है प्रूफ छै ओकर ससुर खुद देखलकै हन पूरा गाँव हल्ला छै तऽ तखने हमरा गीत हमरा गाबै पकड़ छलियै के घुमि घुमि कऽ तखने सौंसे ने हमरा खेतमे। कहिते तखने ने आँय? कहते कहत बताउ तऽ, अहाँके अहाँ टेंशन पुलिस वाला केना लै प्यार छी? मोहब्बत करते की कहते लोग कि एना एना आबि के इधर प्यार मोहब्बत करे अखन अहाँके हम कहलहुँ हन आब 10टा लोक कहत आ दरवाजा पर बान्हत आ अट्ठी चोरी के मार मारत हमरा आ कोई नहीं एसपी के कुछ कहि सकै है। पिटीशन देत आ अहाँके जॉब छोड़ा तो से अहाँके चले चलि जायत अरे ओहन करम करबै तब ना हँ आँय एकटा जॉब ले लोक के कते मेहनत पड़ै छै शरम हाँ बहुत मेहनत केने छै तब मिलल है अहाँ सब तब चाहे छै कि मिलल हमर छै। वर्दी उतरबैयै वर्दी उतारबे करत ककरो बिना पावर नहीं उतार ककरो जाति पावर नहीं हमर वर्दी। वर्दी उतार देतै बुझलियै ना आ ई जे बात कर रहल छै अहाँ कहाँ के बात कर रहल छियै कहाँ के बात कर रहल छियै सनिचरी सनिचरी नाम के महिला छै अरे बुझलियै महिला के तो हम नामे नहीं जानते हैं ओ अहाँ नहि नाम जानै छियै लेकिन पॉकेट में सबटा जानै छियै ने हैं शर्म हेबे न पागल हो करैया एको रति पागल जो नहीं हो सो गया, बोलता पागल है। हो गया जो न सो हो गया करे है जाइए, अपन जाइए। चाल सुधार लिया एकटा के चाल साथ सु- के लिए हन कल दोसर के साथ करबै गांव में नहीं अहाँ के चलत से वहाँ पुलिस चेक कर मतलब बहुत की? गलत बोल रही है समाज से ये बढ़ के पुलिस दुनिया वाले में को किछु नहीं सरासर होइ छै। इल्जाम में डाल रहे हैं आप समझ रहे हैं अच्छा। है प्रूफ है प्रूफ कुछ ए, हाँ सब प्रूफ है सब प्रूफ है कहाँ है? पागल कहाँ देखिए, के रहता है? हम पागल हैं हाँ, बालक पागल से कह दै जा। छी पति वहाँ से आदमी बेशरम वैसे भी कहाँ हम के लेडीज रहता? लोग से बात नहीं करते हैं जाइए वर्दी जाइए का इज्जत दीजिए सो बोल देते हैं इज्जत दे रहे हैं आप बेइज्जत कर रहे हैं हमको दे करवा नहीं बेचा था समझिए औरत है यही में कोई मर्द रहता तो ही मारते डंडा से चुत्तर लाल कर देते मर्द रहता तो अच्छा चुत्तर वहीं का चप्पल खोल के मुंह के रख दे जाइए बढ़िया जाइए हम बहस नहीं आपसे करना बहस चाहते नहीं करे छी जाइए बहस अपना नहीं रास्ता करे छी। नापिए पागल आदमी कहाँ के दिमाग रहता खराब कर एहन ओकर पुतौ बड़ा काका हो हाँ की भेल? ओ तोरे हम खोजे छलियै की भेलो कहन धरफड़ायल जाइ छै हक में छै आब। हाँ तऽ ओहि लेल तऽ तोरे घर जाइ छलियै कहै लेल मिल गेला आब रस्ते में अरे तोहर पुतौ नहि हाँ आँय हाँ की भेलो आ इंस्पेक्टर जे चौरत में चौरत थाना में जे आयल है नया भर्ती भेल है ओ पुलिस बा हाँ पुलिसवा देखलहुँ तोहर पुतौह के पुलिसवा जरे बतियाइत हाँ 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 ही करैत वही देखलहुँ तऽ धोकते एलियो हँ केमते हाँ अकेले छली तू और कुछ रहता से कोई नहि छलै पुलिसवा अकेले छलै तोहर पुतौह अकेले छलो अगल बगल लोग सुनते तऽ की कहते बाप रे फनी चीनी के पुतोह छलै तऽ हम तऽ अपने देख के अतरज में छियै स्थिर से बाज तूहू देखली हाँ हाँ हमहूँ देखलियो तब ने एलियो हैं ई सब गाँव में ठीक होय पुलिसवा के पकड़ब अरे हमरा तऽ जुलुम भेल छै एगो बेटा पुतोह दर दुनिया बुझलियै कोनो कांड आर कलकै हाँ, तऽ उठनी तऽ पुतोह के नाक तू कटि अपना जायत हमरा हाथ में नहीं रखे छै अरे हाथ में दाँते रखे छै फटकारे नहि छै बदमाश है रे बात नहि करो माने है हमरा परिवार के तऽ हमरे भैया के कला नहि कहै छै फोन कऽ के कहलियै नहि फोन एहन जे करू। लीला हमरा तऽ लगे बहुते दिन से चक्कर चलि रहल कहलियनि फोन करै लए रातिमे फोन से बतियेतै कहलकै ड्यूटी से आबै छी तऽ हम फोन से बतियाइ हाँ छी तऽ भैया के फोन करा आ ई पुलिसवा के व्यवस्था करा ओकरा देखी ई थाना छोड़वा दे ई पुलिसवा के बहुत एते गाँव में गद्दारी देखै कहलक छियै। गाँव में आबि के जैसे लोक ये गाँव में समझाबै है देलकै बुझाबै एकरा है भर्ती करे हैं? भर्ती देलकै आब कि बताबऽ गाँव के कि- सेवा करे लेल ई की सेवा उ अपने सेवा कर रहल है अपने सेवा के हैं? बड़ा चिंता के विषय बात भऽ रहल बुझलियै गाँव हमरा तऽ खराब हो कुछ जेतै पढ़ाइते नहि काका होइए। एना दोसर के समझला इज्जत के इज्जत नहीं समझे पुलिस बा एकरा तऽ पकड़ के आ टांग हाथ तोड़वा दस दिअ दस बढ़िआँ लोग के कहा मुखिया सरपंच के आई पुलिसवा के व्यवस्था करिए कि एकर व्यवस्था लगनाइ बहुत जरूरी हो, बुझलियै? देखे छै अपना गांव में भी बड़ा आवे ई आब तू देख डिप्टी के लेलही, बहाना से हमहूँ देख लेलियै कोई और हम तऽ देखतै। देखल तब ना कहला लिया हैं हमरा तऽ कुछ फुराइते नहि की कहियो तोरा हम अपन इज्जत के लोग अपन झाँपे है हाँ कि तऽ की जाइ छियौ करतै। काका हम तू जो। ठीक है ठीक कब आएगी आज हमको खुद बोले कि पहले आइए अब बताइए अभी तक नहीं आ रही कहाँ रह गई है कोई बात नहीं कोई बात नहीं अरे मज़ा आता है ना इसी तरह से प्यार मोहब्बत में जो मज़ा है वो कहीं और अरे आ गई हाँ क्या हुआ नहीं नहीं किछु घबराई हुई लग रही हो कहली कि हमरा कहनो नहि जाइए अरे तो बाजू ना नहीं कहल जाए तो कहीं कहबे तभिए ना हम बुझबै कहली एते दिन हमरा अहाँके प्रेम यानी कि हम अहाँसँ प्यार करै हाँ, छलियै मतलब एते दिन प्यार मोहब्बत करै छलियै आ कुछ करै नहि छलियै कहीं घुमाबै नहि लऽ जाइ छलियै सएह कहबै कि लऽ चलू कतहु घुमबै सब दिन इएह मिलै छै सएह ने कहबै आँय नहि नहि ओ बात नहि छै जी आइके बाद हम अहाँसँ नहि मिल पायब अच्छा ई कोन बात अहाँ कहि रहल छियै की कोइ दिक्कत भऽ गेल हन की परिवारमे कोइ कुछ कहलक हन देखू, आब हमरा घरमे ने पूरा कानो कान बात फैल गेलै हँ। अगर ज्यादा हम कदम आगे बढ़ेबै तऽ भऽ सकै छै आबैवला भविष्यमे हमर घरवला कहीं हमरा छोड़ि देतै, तहन हम घरके रहबै ने घाटके रहबै। तो आप मतलब हमसे बेवफाई करना चाहते हैं, नहीं हैं? आपके चलते हम किस किस से नहीं लड़े हैं। भूल जाइए, मतलब कौन क्या कहा है आपको, हैं? किसी से दिक्कत है, परेशानी है तो बोलो, एक बार में हम जेल कर देंगे उसको। अब प्यार के लिए डरता है, हैं? देखू, हम अहाँसँ प्यार करै छी, है ने? लेकिन परिवार पहिले जरूरी होइ छै। अगर प्यारके खातिर अगर हम परिवारके जेलके अन्दर हम ढुकेबै तऽ समाजके लोग हमरा की कहतै? हाँ। जे कोन गुनाहमे ई सास ससुरके और पतिके जेलके तो ये अन्दर पहले सोचना चाहिए था। हैं? वैसे भी हम कानून वाले हैं, कानून का कितना बड़ा हाथ होता है सो आपको पता नहीं है शायद, हैं? सब परिवार को घसीटा में ले आएंगे, ऐसा करेंगे ना थाना कि समझ में आ जाएगा, समझे ना? बात नहि। हम अहाँके साथ प्यार केने रहू, हम बेवफाई करै छी अहाँ साथे? करने भी नहीं देंगे। अहाँके जे ये करैके हैत से करब, चाहे अहाँके हाथ एते लम्बा किए नहि हुए, है ना? लेकिन हम अपना परिवारके अब देखबै। अभी अहाँके जे करैके ओ, हैत से करब। मतलब हम परिवार अहाँके के बाद खातिर अहाँ से नहि प्यार मिलब। को भूल रही हो ना? ऐसा कभी नहीं होने देंगे, समझे ना? एना केना एक नहीं पुलिस होने वाले के साथ प्यार की हो आ पुलिस वाले के साथ धोखाधड़ी। तऽ पुलिसवला छी अहाँ, तऽ अहाँके पता होइके चाही, अहाँ न्यायके काम करै छी, अन्यायके काम नहि करै छी। अभी हमर जे माहौल चलि रहल छै, हमर जे स्थिति चलि रहल छै, ओ अखन हमर घर उजरैसँ बुझियौ कि उजरे उजरे पर छै। तो अपना बारे में तो सोच ली। हम कितना बड़ा ख्वाब देखे थे कि हमको आपको दुल्हन बनाएंगे, अपना बीवी बना करके ले जाएंगे, हैं? आप सब पर पानी फेर रही हो। ऐसा कभी नहीं होने देंगे। जिस पति पे कूद रहे हो ना, ऐसा थाना करेंगे ना उसको जेल में कि पता चल जाएगा। जाइए जाइए जाइए। ठीक है, आपको ससुर जो और करना सास का होगा धमकी ना, हमको दे रही जो हो। करना होगा कीजिएगा, हम हर सजा भोगने के लिए तैयार है, लेकिन हम आपसे बात नहीं ऐसा केस करेंगे ना पता चल जाए।